नमस्कार, अपने लोगन देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय। दरभंगा एयरपोर्टक सफलतासँ उत्साहित मिथिलाक विभिन्न जिलासँ सेहो अब उड़ान शुरू करबाक मांग तेज होबऽ लागल अछि। यह क्रममे मैया सीताक जन्मस्थली सीतामढ़ीक सांसद सुनील कुमार पिंटू नागरिक उड्डयन मंत्री हरदीप सिंह पुरीसँ भेंट केलनि अछि और एकटा ज्ञापन देलनि अछि, जाहिमे ओ मंत्री पुरीसँ अनुरोध केलनि अछि जे सीतामढ़ीसँ सेहो विमान सेवा प्रारंभ कयल जाय। उक्त जानकारी स्वयं नागरिक एवं उड्डयन मंत्री हरदीप सिंह पुरी ट्वीट करैत देलनि अछि। ट्वीट में श्री पुरी लिखलनि अछि जे we discussed possible aviation connectivity to Sitamarhi, अर्थात हमरा लोकनि सीतामढ़ी सँ विमान परिचालनक संभावना पर विमर्श केलहुँ अछि। तऽ मिथिलाक लेल एकटा खुशखबरी कहि सकै छी जे मैया सीताक जन्मस्थली अर्थात सीतामढ़ी सँ विमान सेवा परिचालन करबाक संभावना तलाशल जा रहल अछि। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।